जलेश्वर स्थित एकटा स्कूलमे अपने छात्र प्रधानाध्यापक ऊपर गम्भीर आरोप लगौलक जे हमर हेड सर हमरा सङ्गे दुर्व्यवहार केलक अछि। दुर्व्यवहारोमे कोन स्तरके दुर्व्यवहार? तऽ यौन दुर्व्यवहारक बात केलक। एहि घटनाके लऽ कऽ पूरे जलेश्वर 2 दिन तनावग्रस्त रहल, लेकिन भेलै कि ढाकके 3 पात जकाँ किछु नहि भेलै। सामान्य अनुसन्धानमे लड़की वा कही छात्रा झूठ छल से साबित भेल। ओकर अभिभावक सब सेहो कहलकै कि जे नहि, ई बौआके गुरुजी गलत व्यवहार नहि केलकै। एहिसँ पहिने सेहो संकट मोचन स्कूलमे एहि प्रकारक घटना भेल छलै। एकटा शिष्या अपने गुरुजी ऊपर किछु एहने आरोप लगौलनि, ओहूठाम तनाव रहलै। फेर अनुसन्धान भेलै, किछु नहि भेटलै। एहि प्रकारसँ जे गुरुजी आ शिष्यके जे सम्बन्ध छै, ओ सम्बन्ध प्रभावित भऽ रहल अछि। आ एहि सङ्गे सङ्गे खास कऽ महिलाके जे ककरो पर आरोप लगा रहल छै, चूँकि ओ सेंसिटिविटी महिलाके प्रति लोकके जे ककरो विषयमे महिला कोनो बात बजै छै जे हमरा सङ्गे ई केलक, तऽ बड़ा लोक गम्भीरतापूर्वक लै छै, आ ताहिमे सेहो कतहु ने कतहु क्षति भऽ रहल छै। दोसर दिस गुरु शिष्यके जे परम्परा छै, सदियोसँ परम्परा रहल छै, ओ परम्परा सेहो टूटि रहल छै, तार तार भऽ रहल छै, जेना अनुभव हमरो लागि रहल अछि। आ एकरा जे छै से केना तोड़ऽ पड़तै, एकरा केना समाप्त करऽ पड़तै, ताहिमे गुरु आ शिष्य दुनूके ध्यान देबऽ पड़तै जेना लागि रहल अइ। आ एहिसँ समाज सेहो समाप्त हेतै तकर खतरा, समाप्त अर्थात समाजके जे एकटा जे परम्परा छै, एक दोसरके सम्मान करऽके परम्परा छै, ताहिमे क्षति हेतै जेना हमरा लागि रहल अइ। तैँ सब पक्षके सतर्क रहऽके ई दूटा घटना हमरा सबके सचेत करौलक अछि।